लड़की देखैमे बढ़िआँ छै, दहेज दै नहि छै। आ छौड़ा कहै छै एबरिए दाबी बियाह करबै। लड़कियो वाला की करतै, कतऽसँ दहेज आनतै ओते 5-10 लाख टका? आ हमरा माय का बाप रे, सुति कऽ उठै छै, कहलक जो लड़की देखै लए, जो लड़की देखै लए। थाहे ने भेटै छै। आ छौड़ा कहै छै एबरिए दाबी बियाह करबै, एबरिए दाबी करबै। करना नहि छै बियाह, तब पता चलतै, करतै तब। हमरा आरके क्या कहते पछताइ छी। कहै छै बौआ रे रे, एबरी दाबी विदेश खटिया 3-4 साल, तब बियाह करिह। तऽ कहै छै नहि बियाह करबै। हमरा मायके केना ने गेलियै आब लवका पुतोहके भात खाइ लए, कते जी ललचाइ छै। खैर जाइ छियै हम, करबै सलाह। की कहै छै, लड़की तऽ देखैमे हेरमनिया बच्चा छै। बाप रे, देखैमे जे कूट लगै छै देखैमे। हमर बियाह नहि भेलै तऽ मोन होइ छलै जे हमरा अपने कए ली। एहिठिना की करै छै बैठल? गेली केना, की बात भेलो? की बात भेलो? वएह टेंशनमे बैठल रहै छी। पैसा नहि दै वाला छै लड़की वाला। लड़की बढ़िया छै, छनगर मनगर असनगर, देखैमे महग सुन्दर। अरे अब घर बाहर एते खर्चा जे करबै ततबो ने देतऽ। छोड़ा जे एकदम सिनूर टिकली पिन्ने जो बियाह करे लए करबै तऽ कहीं ने ओकरा खर्चा देतौ। ओ कतऽसँ लाबतै? कमबै छै। 1.5 लाख टका देतौ, एकटा साइकिल देतौ, एकटा रेडी देतौ, एकटा घड़ी देतौ। ऐसा फाजिल नहि देतौ। सोना तोना नहि? नहि, सोना नहि देतौ। आ कपड़ा आओर नहि देतै अलगसँ? कपड़ा देतो। क्या 3 सीट? सीट कपड़ा, 3 सीट। बस ओतबी? हाँ। ओहीमे भए जेतै। हमरा गर गहनाके कथीके करबै? लत्ता कपड़ा, आजा बाजा, गाड़ी घोड़ा कतऽसँ हेतै? गौआ भोज लेबे करतै। बेटा खेत बियाह बेच दै 1 कट्ठा। बेटा बियाह करबै खेत बेच कऽ? हम बुझै छियै, एकटा बात कहतऽ, हम कहै छियै चलि जेतै विदेश, 3-4 साल खटि लेतै, पैसा कौड़ी 5-10 लाख कमा लेतै, तकर बाद जे छै से ओकरा अलगमे घर बना देबै आ बढ़िआँ कनिआँ कए देबै। मानि ले बढ़िआँ कनिआँ रहतौ तऽ पैसा नहि ने देतै तोरा लोग गे। विदेश जे कहै छी पठा देबै, आ ताबे एना हमही जे टान दऽ कऽ मरि जाइए तऽ के बियाह करे, के देखतै? आ उ रहतौ एहिठिना तऽ तू नहि मरबी, तू जीते रहबी। अरे बियाह कए दे तब विदेश पठा देबै। घरोमे तऽ लोग भए जेतै हमरा। तऽ खेत भरने लगा दे 10 कट्ठा। खेत भरना लगा कऽ खेत बेच कऽ बेटा बियाह करबै? हँ। तऽ हम नहि जेबै आब लड़की देखै लए कतौ। की करिए हम? 5 लाख दै वाला नहि भेल। 25 लाख दै वाला नहि भेल। 5 लाख, 3 लाख देबे ने करै छै, 5 लाखे। बियाह लड़की भेटला ह? हाँ, भेटले। तब कथी कहलकै? हाँ। कथी कहते, पैसा कम दै छै। तब लड़की बियाह करते ना? बियाह करते। की बात छै, लड़की बियाह करते ना? तू तो खाली पैसा लेके चकल में लै छी ना। तऽ की करते, खेत बेच देते तोरा खातिर? तोही टा बेटा छी, हम नहि छै बेटा। हमरा नहि चाही फाँट, तू अपन फाँट बेच ले, बियाह कए ले। ना, वो गोलहा नहीं छौ घर में? हाँ। वो गोलहा बेच दे ना था। ए गोलहा खेत बेच के तोर बियाह कए देबो, बियाह कए देबो। खेत नहीं कहतो ता, गोलहा उ नहीं छौ गोलहा? कहलो नहि छै, गोढ़ा खेत के कहै छै गोढ़ा। की करिए हम? हाँ, लड़की केहन छै बियाह? लड़की बड़ी सुंदर छै। दुनू माय पुत छलफल कर, बुझली? हाँ। हम जे छै से अपन खेत पथार लगा कऽ हम नहि करऽ देबो बियाह। तोरा जे मन गेल तोरा दू गोड़ा में कर। 1.5 लाख टका सब फाजिल नहि देतै। ओहिसँ की हेतै? की हेतै, 2 आना सोना लए लिअ नाक पर, 2 भरि के पायल बना लिह, 2 भरि के जे छै से तोरा बाला लए लिह। तैयो ने पुंगते। ता तू मियाँ, तू लोकेत सब चीज मांगल सूत्र कथी कहै छै? से बुझै छी, मांगल सूत पैसा छेबे ने केला, मांगलो सूत लेतै आ तंगल सूत लैया। वो टांग में काला बना लिया, मोथा बना लिया, बुढ़िया नाथन। ओ तऽ कहै छलै जे आदर्शे बियाह कए लिअ। हम कहलियै यौ, आदर्श बियाह जे करबै, फेर हमरो खर्चा बर्चा चाही। अरे ने हमर दुआरो खर्चा नहि देतै। 1.5 लाख तऽ दै छौ। ओहिसँ भए जेतौ? अरे भाई, गाड़ी घोड़ा नहि करबै, बरियाती जाय ले बैलगाड़ी कए लेबै तब तऽ हेतै। गौ, 1 लाख तऽ हमरा भरि गाम भोजेमे पृथ्वी तऽ भोजमे दुईटा चलि जेतै। पथरू बेच ला ना तू। पथरुए बेच कऽ तऽ कमबै लए बजर खसल रहै। बियाहे करै लए बजर बियाह करै लए ते आ कमबैत कला कोढ़िया एखन 2-4 लाख कमा कऽ राखने रहतै तऽ बियाह हेतौ ने बियाह। तऽ हम भागिए देबो। हाँ, तू बियाह करे लए कहै छी ने गा? तऽ बियाह करै लए कहै छौ, टका रहतै तब ने बियाह हेतै। तू खाली कतेक ला दान दहेज लेके छगल में छिना गा। तू दान दहेज नहीं ले। दहेज जे नहि लेबै तऽ मुँह लए कऽ हेतै बियाह? ओहिना होइ छै बियाह? तोला तऽ खाली पैसा, खाली तोला लेबी तू पैसा गा। पैसा। तू पैसा नहीं ले ना हमरा गा, ओना तऽ तोरा तुरंत सड़क से बियाह कर दे ना। सलाक से ना। तऽ तू तऽ खाली हमले में लागल रहै छी गे बुझिया ना तऽ। लागल रहै छै। तऽ हम चल देबो दिल्ली पंजाब कमाबै ला हमहूँ। छोड़ दीता लेता। हँ, जो भाग जो। आब यह कमा कऽ दैया 2-4 लाख तऽ या बियाह हेतौ। पूछै छै कोइ ना बकना रहा। बोलिया तऽ बलौथ बल खाली तऽ सातो के भाग गेलै ना। पहलो ने हमला बियाह हेतै ने, पहलो हम आब एते दिना कुमारे लाबै गा। साल के हम जाइ छै वहाँ दिल्ली पंजाब में, वहाँ हम मोल देबै, बुलबा बाबा दी बनि देबै। बाक चल दी जा, बाबा दी बनि देबो गे। कथी भेल बौआ यौ? केला कनै छियै? हमला माय बियाहे ने करि दै छै ने। कहै छै एबलियो तोरा बियाह नहि करि देबो, खाली पैसा पैसा करै छै, ओ दहेज मांगै छै। हँ। ओ तऽ अहाँके बियाह नहि होइया? नहि। हमरो देखै छियै, हमरो घरवला है ने से 5-10 साल से घर नहि आबै, खाली पैसे कमाला से होइ है। नहि। हमरो लग रहतै तब ने हेतै। हाँ। ओ आबे के नामे ने नहि लै है तऽ हम कथी करबै? अहाँके नहि होइया शादी ने तऽ हमरा जेना कऽ लू ने। हम हमर से बियाह करबै अहाँ? बढ़िआँ जगह से रखबै तऽ कऽ लेबै ने। हाँ, चलो, हम अहाँके नहि छोड़ब के। हाँ, तऽ बढ़िआँ है, चलू ने तऽ कऽ लइए। कते नीक लागै छै ग। तब हमर संगे चलू ने तब। अहाँके माय बाबू नहि कछु ने बजत? कोन किछो बात है, दुनू गोला बियाह कर लेबै के। फेर मम्मी बजत, माय बजत तब? मैया नहि बोलतै ने। चलू, आब अहूँके घरमे देखबै के के होइ, राखत कि नहि राखत। अहाँ अपन संगेमे रखबै कि कथी? अपनो के संगे संग लाबै दूल हेबे ने करबै तऽ। बढ़िआँ जकाँ सकबै तऽ चलू, हम रहै चलू ने। तैयार तब छियै। कते नीक लागै छै ने, आम के लाशा जाम के लाशा सैत के लै छै ने, तेना हम अहाँके सता के राखबै ने। हमर घर याद छै यौ, देखै छियै? बड़ चिकन घर यऽ। मम्मी और नहि यऽ? माँ मैया माय छै ने एकटा बुलिया, खाली पैसा पैसा करैत रहतो ने। ताहि दुआरे यहाँ पैसे से तऽ नहि ओना शादी विवाह होइ छल अहाँके ने। आ चलू ने हमर छाया। हँ, तऽ जेबे करबै ने, चलि गेलियै तऽ जेबे करबै। बुलिया के ना छोड़ि देबै बुलिया के। हँ। कते नीक लागै छै ने। कतऽ गेलै ई छौड़ा, ई बजर खसुआ, ई बकनरहा? हमरा अखनी एती लड़ि दैतियै तऽ नहि तऽ हमरा कुलाब बात चढ़ल यऽ, डहि जेतै। कतऽ गेलै, नहि गेलै, थाहे ने छै एकर। हमरा माथा ना ना गया। हम देखी तऽ ककरा लाभ लियो। नहि के चेर। ई हमर कन्या कहा छै, हमर संगे बियाह करबै। मरे, ई तऽ ओकर फुलेसरा के पुतोह छै ने रे? हाँ, ई फुलेसरा के पुतोह चाकल घर वाला न। हाँ। विदेश में लै छै के याबे ने करै छै ने। मरे, विदेश से ओकर घर वाला जे एतै तऽ तोरा धुसतौ ने, ओकरा बहु के लाबली तू। ई तब ई हमर साथ में छै ने। एगो बाप गो, एगो जो 2-2.5-3 लाख टका दै छलै सेहो ई हमरा बुड़ेलकै, ई बकनढ़ा गो। तब ओकर घर वाला विदेश में छै, याबे ने करै छै, तऽ एकला दुख तकलीफ हेतै तऽ हम अपने संगे कहलियै राखबै ने। एगो ओकर घर वाला तेहन डर छै, विदेश से एतै तोरा हे गाल फाड़ पड़ देतौ। जो निकल, निकल हमरा घर से निकल, जो ले ले जो दिल्ली पंजाब में कमा के खैह जो। हे, तू पाछा लागि जाइ छी हैं? तू जा कोई कहलक की। तू वनम कथी ला बजै छी ने गा? यो बाली नीक से लाते न। तू जो हमरा अंगना से, ई हमरा सब हे जो जो गे छुतहर खा पैर सब गे। का घर वाला छै विदेशमे, सुनतै की कहतै? हैं, पाछू धए लै जो मने कमाबिह खैया। हमरा अंगना ले झाँटबो दुनू के, छुतहर खा पैर सब ले।